नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। रुपया लूटने आरोप में युवक के नियंत्रण में लेल गेल मुख्य प्रश्न। महोत्तरी में वृद्ध दंपति से 6,36,000 रुपया लूट कर फरार रहल आरोप में एक गोटे युवक के नियंत्रण में लेल गेल अछि। नियंत्रण में रहल सर्लाही के मलंगवा नगरपालिका 5 भाडसर के 29 बरखक रमेश सहनी रहल महोत्तरी के प्रहरी प्रवक्ता डीएसपी दिलीप कुमार गिरी जानकारी देने छनि। हिनकर अनुसार गत असोज 7 गते दोपहर में गौशाला के एनआईसी एशिया बैंक से गौशाला नगरपालिका 11 भरतपुर टोल रहनिहार शंभू महतो आ हिनकर कन्या सर्जकला देवी जमाई पठेने 6,36,000 रकम निकालि कऽ घर दिस जा रहल समय 6,36,000 रुपैया लूटल गेल छल। दुनू गोटे पैसा निकालि कऽ घर जा रहल समय करीब दोपहर 2 बजे दिस गौशाला के हाई स्कूल नजदीक भारतीय नंबर प्लेट के मोटरसाइकिल में आयल ई युवक रकम राखल गेल झोरा छीन कऽ ओतऽ सँ फरार भेल छल। सीसीटीवी फुटेज के आधार में अनुसंधान तथा खोज तलाश करैत गेल में रमेश सहनी ई रकम लूटपाट कऽ कऽ भागल खुजल डीएसपी गिरी जानकारी देने छनि। सहनी के बुध दिन साँझ में इलाका प्रहरी कार्यालय गौशाला के टोली गौशाला नगरपालिका 7 आ लाही हरिपुरवा नगरपालिका 7 के सीमाना सँ नियंत्रण में लऽ कऽ थप अनुसंधान भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जानकारी देलक अछि। इजरायल में फंसल थप 7 गोटे नेपाली आइ घर घुरल छनि। इजरायल से उद्धार कऽ कऽ दिल्ली आनल गेल नेपाली सबके दिल्ली स्थित नेपाली दूतावास सवारी साधन के व्यवस्था करैत आइ नेपाल पठौलक अछि। दिल्ली आयल 18 मध्ये 7 गोटे गडा चौकी नाका होइत महेंद्रनगर पहुँचल छलनि। कैलाली टीकापुर के नंद सिंह पुन, नुवाकोट लिपुका राजकुमार मानधर, काठमांडू के लक्ष्मी दुलाल, मोरंग उर्लाबाड़ी के निश्चल सिंह, पाल्पा के दिल कुमारी अधिकारी, ललितपुर के ममता थापा आ स्याङ्जी के अस्मिता गुरुङ महेंद्रनगर पहुँचल आ हिनका सबके घर पठायल गेल कंचनपुर के प्रमुख जिला अधिकारी रहल गोपाल कुमार अधिकारी जानकारी देलथि। नवरात्र के 5म दिन दसैँ घर सहित पूजा कोठी में 9 दुर्गा मध्ये 5म देवी रहल स्कंद माता के विधि पूर्वक पूजा आराधना आइ कयल गेल अछि। हरेक वर्ष असोज शुक्ल पंचमी अर्थात दुर्गा पक्ष के 5म दिन स्कंद माता के विधि पूर्वक पूजा आराधना कयल जाइत अछि। नवरात्र के अवसर में देवी के आराधना कऽ कऽ पूजा कयल गेल शक्ति पूजा केलासँ शक्ति, ऐश्वर्य आ विद्या प्राप्त होबऽ धार्मिक विश्वास रहल अनुसार आइ स्कंद माता के विधिपूर्वक पूजा आराधना कयल गेल अछि। घटस्थापना कयल गेल दिनसँ देवी के 9टा रूप सबके पूजा करब परंपरा अनुसार आइ स्कंद माता के पूजा कयल गेलै। दसैँ के पहिल दिन शैलपुत्री, दोसर दिन ब्रह्मचारिणी, तेसर दिन चंद्रघंटा, चारिम दिन कुष्मांडा, अहिना 5म दिन स्कंद माता, 6ठम दिन कात्यायनी, 7म दिन कालरात्रि आ 8म दिन महागौरी संगे 9म दिन सिद्धिदात्री के पूजा आराधना कयल जाइत अछि। ई 9टा दुर्गा के नव दुर्गा समेत कहल जाइत अछि। रौतहट के एक गोटे युवक के भारत के बिहार में गोली दागि कऽ हत्या कयल गेल अछि। बिहार के रमगढ़वा में रौतहट सदर मुकाम गौर नगरपालिका 9 के 40 बरखक दिलीप सिंह के अज्ञात समूह गोली दागि कऽ हत्या केलक अछि। रमगढ़वा में रहल Shiv Shakti rice and flour mill में मुंशी के रूप में कार्यरत सिंह मुजफ्फरपुर से पैसा संकलन कऽ कऽ निकलल बाद मिल के गेट पर गोली दागि कऽ हत्या कयल गेल भारतीय प्रहरी जानकारी देलक अछि। अत्यंत नजदीक से प्रहार कयल गेल गोली सिंह के छाती पर लगला से सिंह के घटनास्थले में मृत्यु भेल गौर नगरपालिका 9 के वडा अध्यक्ष अर्जुन सिंह जानकारी देलनि। सिंह के संग में रहल 29 लाख रुपया भारतीय सेहो लूटल अज्ञात समूह ई लऽ कऽ फरार भेल हैत भारतीय प्रहरी जानकारी देलक अछि। सिंह के गोली प्रहार केने लुटेरा समूह हैत अनुमान समेत कयल गेल अछि। रोगी लेबर निकलल एम्बुलेंस के बीच बाट से घुरब बाध्य केने बाद समय में इलाज नहीं पाकऽ बुधदिन ई बिरामी के मृत्यु भेल अछि। सप्तरी के डाकनेश्वरी नगरपालिका 6 औरही के 14 बरखक गौतम कुमार शाह के मृत्यु भेल अछि। बाबू रामकृष्ण के अनुसार बुध दिन भिनसर 11 बजे दिस गौतम रोगी भेल छलनि। अवस्था गंभीर देखल गेलाक बाद इलाजक लेल बाहर ल जाई ओ डाकनेश्वरी नगरपालिका में रहल एम्बुलेंस बजौने छलनि। चालक राम जतन मुखिया तत्काले रोगी के लेबऽ एम्बुलेंस लऽ कऽ वएह दिस निकलल, मुदा नगरपालिका कार्यालय सँ 200 मीटर दूर हिनका गांव के पोखरि के ठेका विवाद के लऽ कऽ प्रदर्शन में उतरल प्रदर्शनकारी एम्बुलेंस के रोकने छलनि। अपने रोगी लेबऽ जा रहल छी, जतेक समझेलो पर प्रदर्शनकारी नहि मानलनि, चालक मुखिया जिक्र केलनि। संगे ओ आगा कहलनि, उल्टे अपना ऊपर हाथ पात करैत एम्बुलेंस ऊपर समेत तोड़-फोड़ भेलाक बाद बीच बाट से अपने घुरब बाध्य भेल छलहुँ। ओ 1-150 के संख्या में रहल प्रदर्शनकारी बाटे जाम क देने आ कोनो हालत में जाय नहि देब अडान रखैत आक्रमण केने बाद अपने घर घुरऽ ओतऽसँ घुरब बाध्य भेल सुनौलनि। डाकनेश्वरी नगरपालिका के नगर प्रमुख राम लखन मुखिया प्रदर्शनकारी सब अराजक तथा अमानवीय शैली में प्रस्तुत भेलासँ समय में इलाज नहि पाकऽ रोगी के मृत्यु भेल जानकारी सेहो देने छनि। ओ नगर के एकटा पोखरि ठेक्का संबंधी विवाद में एक पक्ष अराजकता मचबैत नगरपालिका के कार्यालय भवन में समेत पाथर प्रहार केने जानकारी देने छनि। एहिना समय में इलाज नहि पाबि कऽ मृत्यु भेल रोगी के लाश स्थानीय गजेन्द्र नारायण सिंह अस्पताल आनल गेल संगे घटना संबंध में अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी देलक अछि। एम्हर प्रदर्शनकारी सब एम्बुलेंस के समेत रोकि कऽ गंभीर अपराध केने कहैत स्थानीय प्रदर्शनकारी के पहिचान कऽ कऽ कड़ा कार्यवाही के मांग समेत कयल गेल अछि। बझांग में फेर सँ भूकंप गेल अछि। बीतल राति 10:03 में बझांग सदर मुकाम चैनपुर आसपास केंद्र बिंदु बनाकर 4.6 मैग्नीट्यूड के भूकंप गेल भूकंप मापन केंद्र सुर्खेत जानकारी देलक अछि। भूकंप के धक्का बझांग संगे बाजुरा, अछाम, डडेलधुरा आ बैती, दार्चुला लगायत के सुदूर पश्चिम प्रदेश के पहाड़ी जिला समेत समेत महसूस कयल गेल अछि। लगातार भूकंप आ एहि के प्राकंप जाय लागल बाद ई सुदूर पश्चिम के बासिन्दा एहिसँ त्रसित बनल छनि। पूर्व राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव देश में परिवर्तन एलो पर जनता के पक्ष में काज करऽ लेल किछु सुधार के एखनो आवश्यकता रहल जिक्र केलनि। वरिष्ठ राजनीतिज्ञ एवं गणतांत्रिक आंदोलन के अग्रणी नेता खुशीलाल मंडल के नागरिक अभिनंदन समारोह कार्यक्रम में ओ यह जिक्र केलनि। तराई मधेश में एखनो दहेज प्रथा कायम रहल, करऽ पड़बाक काज में खर्च नहि कयल गेल, नहि करऽ पड़ऽ काज में खर्च करऽ प्रवृत्ति बढ़ैत गेल कहैत ओ एहि वास्तव ऊपर सुधार के आवश्यकता रहल जिक्र केलनि। ओ कोनो राजनीतिक दल चोरे बचाबऽ आ पानी के स्रोत संरक्षण करऽ दिस गंभीर नहि रहल समेत जिक्र केने छनि। ओ नेपाली कांग्रेस, एमाले, माओवादी तथा मधेशवादी दल चूरे बचाब उदासीन रहल जिक्र करैत आब सेहो चूरे के संरक्षण नहि कयल गेल तऽ पानि बिना माछक जेहन हालत हैत जिक्र केलनि। मधेश सोन के भूमि अइ जिक्र करैत ओ बेर-बेर अपने चूरे, भावर आ जंगल क्षेत्र बचाब आग्रह केलो पर सरकार आ दल सब गंभीर होबऽ नहि सकल मे घिनता प्रकट समेत केने छनि। 2007 साल सँ लऽ कऽ 62 के जन आंदोलन धरि के संपूर्ण क्रांति मे वरिष्ठ राजनीतिक कर्मी खुशीलाल मंडल के सक्रिय योगदान रहल मे हिनका अपने नागरिक अभिनंदन करऽ अवसर भेटल प्रति खुशी व्यक्त केलनि। आम नेपाली मे सकारात्मक सोच आवश्यक रहल जिक्र करैत नेपाली राजनीति के जिन्दा इतिहास मंडल अइ चर्चा समेत कयल गेल अछि। सप्तरी सिरहा नागरिक समाज द्वारा आयोजित कार्यक्रम मे समाज के अध्यक्ष रामरिझन यादव मंडल के व्यक्तित्व संबंध मे लिखल गेल कर्मवीर योद्धा खुशीलाल मंडल अभिनंदन ग्रंथ पुस्तक के समेत विमोचन कयल गेल अछि। सरकार राष्ट्रीय मानवाधिकार आयोग के संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक के मस्यौदा तर्जुमा कर स्वीकृति देलक अछि। सिंहदरबार में बृहस्पति दिन बैसल मंत्री परिषद बैसार सब मानव अधिकार आयोग के संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक के मस्यौदा तर्जुमा कर सैद्धांतिक स्वीकृति देल गेल सरकार के प्रवक्ता रेखा शर्मा जानकारी देलथि। बैसार सँ नेपाल आ इजिप्ट बीच के युवा तथा खेलकूद संबंधी समझदारी पत्र स्वीकृति क ई समझदारी के पत्र में समक्षी मिला क हस्ताक्षर कर युवा तथा खेलकूद मंत्रालय के अख्तियारी देल गेल संगे नेपाल आ कतार बीच होइत आयल होबय लागल संचार संबंधी समझदारी स्वीकृति कर आ ई समझदारी पत्र में समक्षी मिला क हस्ताक्षर कर संचार तथा सूचना प्रविधि मंत्रालय के अख्तियारी देल गेल शर्मा जानकारी देने छथि। बैसार में प्रधानमंत्री प्रचंड, उप प्रधानमंत्री एवं गृहमंत्री नारायण काजी श्रेष्ठ के स्वास्थ्य अवस्था संबंध में जानकारी समेत लेने छलनि। चीन में रहल उप प्रधानमंत्री श्रेष्ठ के बीतल राति सामान्य प्रकार के हृदयघात भेल अछि। ओ बीजिंग स्थित पेकिङ यूनियन मेडिकल कॉलेज में इलाज भ रहल संगे स्वास्थ्य अवस्था अखन खतरा मुक्त रहल प्रवक्ता शर्मा जानकारी देने छन्। हाम्रो प्रधानमन्त्री रमनज्यू यति बेला चाइनामा हुनुहुन्छ र गए राति उहाँलाई अचानक हृदयाघात भयो र चाइनाको बेजिङ स्थित हस्पिटलमा उहाँको अपरेसन भएको छ र अहिले उहाँ खतरा मुक्त हुनुहुन्छ भन्ने खबर छ र राजदूतसँग प्रधानमन्त्रीको कुरा भइरहेको छ र उहाँको केही दिन अब उहाँ अलि एउटा बोल्न सक्ने स्थितिमा आउनु भएको छ भन्ने खबर पनि छ र 2-4 दिन यहाँको उपचारमा अलि समय खर्च हुन सक्छ भन्ने खबर छ र त्यो कुरालाई आज प्रधानमन्त्रीले क्याबिनेटमा डिसिजन गराउनु भएको थियो। र अर्को कुरा आज मन्त्री परिषदको बैठकबाट नजिकैका सबै चाडपर्व दसैँ, तिहार, हाम्रो नेपाल सम्वत र छठ लगायतका सम्पूर्ण चाडपर्वको अवसरमा हार्दिक शुभकामना व्यक्त गर्ने भन्ने पनि एउटा क्याबिनेट डिसिजनमा पाएको छ। बैसार से नजदीक आबि रहल पाबनि तिहार दसैँ, तिहार, नेपाल सम्वत, छठ लगायत के राष्ट्रीय पर्व के अवसर में देश विदेश में रहल सम्पूर्ण नेपाली सब में शुभकामना व्यक्त कयल गेल प्रवक्ता शर्मा जानकारी देलथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। बृहस्पति दिन सोन के दाम तोला के 500 रुपया से बैठकर नया रिकॉर्ड कायम केलक अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ सोन के दाम तोला के 1,13,700 रुपया कायम कयल गेल अछि। ई अखन धरि के सबसे बेसी उच्च मूल्य रहल महासंघ के महासचिव धर्म सुन्दर वज्राचार्य जानकारी देने छथि। एहिसँ पहिने साउन 4 गते छपावाल सोन के दाम 1,13,600 रुपया में कारोबार भेल छल। तहिना तेजाबी सोन के दाम 1,13,150 रुपया रहल में चांदी के दाम तोला के 15 रुपया से घटि कऽ 1395 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। बुध दिन 1,13,200 रुपया में छपावाल सोन आ 1,12,650 रुपया में तेजाबी सोन तहिना 1410 रुपया तोला के चांदी खरीद बिक्री भेल छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मोबै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।